मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। सेक्रेटरी यस मैडम। गांव में तो सब चीज ठीक है ना? हाँ ठीके छै मैडम। अहाँ के पता है अब चुनाव आ रहल छै? हाँ हाँ। तो सबके कहै छी कि नहीं, कानो कान खबर दै छी कि नहीं? अरे, गाँव गाँव हम प्रचार करै छी मैडम। बाप की? रे बा, एहि गांव में हाँ। एते अथी करैत करैत तैयो ई फालो पानी नहीं सुखलै या, नल्ला नाल सब बना देले छी। की कहू सेक्रेटरी? मैडम? हाँ मैडम। जल्दी आओ ना। हाँ हाँ कहू ना। एक तो अही थालो पानी के कारण से हमरा एते दूर पैदल जाय पड़ैया। ए मैडम हम की कह, मान के कहैत कहैत नेता बाबू आरो के सबक गाम समाज के दादी काकी आरो के हमर गपे न राखै छै। एगो बात पूछ लिअ। हाँ कहू ना। देख रहल छी अब चुनाव चल रहलै। ठीक है। घर घर अहाँ के सब कहऽ पड़लै, अपना दिस करऽ पड़लै। ठीक छै मैडम। विपक्षी के नहीं अथी करऽ पड़लै, बुझली कि हेतै नहीं? हेतै मैडम। हाँ, चलू, हम आउ। कहते जाइ छियै ना। हाँ। अगलो साल जे जीत जबी ना हाँ। तऽ नीक रहतै की, अहूँ के लागे फायदा हमरो लागे फायदा छै। ठीक छै मैडम, हेतै हेतै। सेक्रेटरी फॉलो मी। अहाँ ना हमरा बुझाया एहि बाली पाली हमरा हराबायब की, ई थालो देखियौ तऽ कतऽ से कतऽ है। ए मैडम की कहू, पूरा जने रहिए तऽ पूरा थाल भए गेल हन, तऽ ट्रैक्टर आर जाइ छै, सब किछु बस सड़क आर जाइ छै, तऽ हम की करबै? बजट जे आबै छै तऽ कनि मनि मानि कऽ चलू 100 में 20-25% लगा देबै तऽ की भऽ जेतै? सिसिया जगनियो रे मोहना। सेक्रेटरी? Yes madam. अहाँ, अहाँ। अहाँ। अरे की करै छी? काकी, काकी, की कर रहल छी अहाँ? ए! ए काकी, ए रुक कनी, रुक रुक, ए हमरा से बात करू, की कर रहल छै? अहाँ से हम की बात करू से कहू? जे बात काकी से करे के है से बात हमरा से करू। ई अहाँ रोड पे ई की धान रोपाबै छी? आहि रे बा काका, कह दो कनी, रोड पर ना धान रोपती त खेत में जती धान रोपाई। धान लोग खेत में रोपाई छै कि रोड पर रोपाबै छै? से यौ कहू तऽ। नेताजी, अहाँ त जे है से सब बजट अपना घर में ल जाइ छियै, त जनता सब की करतै? खेते में जे है से खेत के चीज है से रोडे पर रोपतै। यौ विकास देखू तऽ भेल है कि नहीं भेल है? आहा, काका देखै छियै कते बढ़िया विकास भेल है। काकी हाँ। जे तू औघा गेल छै? नहि, औंघा नहि गेल छै बाबू रे, एहि बाटा गाड़िए हिस्सा नहि चलै यै। छै, तऽ एते खेत खसल रहतै, एहिसँ सुने धाने ना, रोपि दै तू छियै। सुने ना, तू तऽ हमर सिखाइलो बात न बजै छै। हाँ? की भेलै? आ रुकू ना, की भेलै से जे बात जब सिखेने छली वह ओ बात सब कही ना, ये मौका हौ। जे खसल छै ना खेत डगहर, ओहि पर धाने रोपि दै छियै से नीक हेतै, खसल रहतै से नीक हेतै। चाची टेंशन नहीं लिअ, ई सब बन जेतै, बहुत जल्दी बनतै ई रोड। हाँ चाची टेंशन ना ले, जब नेताजी के 7 महला से 10 महला बनते ना तब जो है से ही बना देतो की नेताजी? हाँ। यौ अहाँ ई चीज गलत बजै छी, बुझली कि ने? हम सब अपन समाज में जान अटाबै छी आ हम सब बात पूछै छी कि अहाँ विरोधी छी ना, ओहि के लऽ के ई सबके भड़काबै छी एहि माय सबके। काका देखो यार, अब विरोधी में हम चलि एलियै। यौ नेताजी एते जुर्म किए करै छी अहाँ सब जनता पे? यौ सारा जनता के एहि बेर आँखि फुटि गेल है। यौ एते विकास केली तऽ किछु नहि, आ ई छोट मोट रोड लागी हम कथी ला किछु किछु हाँ, करबै जनता से से कहू तऽ? बुझिए जनता, जे वोट भेलै जीत के गेली तऽ आबै लिअ, आब जे है से वोट के समय चलते अहाँ वोट सरियाबै एलियै, कोनो जनता नहि बुझिए से बात। यौ एगो बात बुझू, कोनो चीज एके चोटी में नहीं होई, बुझली हाँ। ना? धीरे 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 सब ठीक हेतै ना। खाली अहाँ सबके जे है से बैंक बैलेंस एके चोटी भऽ जाइ छै। बाप रे बाप, देखू तऽ सिक्योरिटी केहन बात बोलै छै। एहन बात नहि करू, गंदा बात नहि करू। ओतबे नहि यौ, बड़ बड़ व्यवस्था है अहाँके। रुकू ना। नहि, नहि, हमरा मैडम में कोनो शिकायत नहि है। हौ। शिकायत नहि है, जखनी इलेक्शन भेल तखनी माल मारलियै हौ, घर के। सेक्रेटरी। नहि, नहि, ओ गलत बात छै, हमर तऽ गलत मैडम छै। गेलै। हौ, सेक्रेटरी। करा देलियौ। हौ, सेक्रेटरी छा कि सिगरेटे में भर के पी देबो? तुम तमीज से बोलू की ई हमर सेक्रेटरी से एना बोलबी ना? काका चिला में भरा ना सार के। चिलम में भरा। एके दम लगो ना। हाँ। चाची अहाँ सब कथी ला हड़बड़ाई छी, इनके सबके बात पर अहाँ भड़कै छी से कहू त? यहाँ सब कहियो ना विकास के लिए, तो हमरो की करब, हमरो के रोपबू। सुनू चाची। कैमरामैन अब हाँ, हाँ। कैमरामैन जल्दी कैमरा ढक्कन खोल ना रे मार। हेलो, हम टिकटॉक न्यूज से छियै। टिकटॉक से छियै? ई सब की रुकू, भए रुकू, रहल रुकू। छै? रुकू। सिक्योरिटी जी हाँ, निकल मैडम। निकालू जल्दी। पकड़ू पकड़ू। हाँ हाँ। एना मे कनि मुँह देख। लिए लिए लिए, देखाओ आइना, देखाओ। हाँ, जी जी। जी जी आइना मैडम। देखो, ठीक छी ना? हाँ हाँ हाँ। लाओ लाओ, लिअ। ए, ई की करै छी? लिअ ना, टिकटॉक बनाऊ बेर लागू। ए मार तोरी, ई टिकटॉक न्यूज नहि, न्यूज छियै, टिकटॉक नहि बनबै लेलियै हम। TikTok news? हाँ, न्यूज वाला छियै हम। टिकटॉक बनाबे नहीं आयल? ओहो। केहन बकलोल नेता छै ई, टिकटॉक न्यूज छियै। तऽ ई सब की भए रहल छै, तऽ कनि कहियौ। सॉरी सॉरी, की हमरा लागल कि अहाँ टिकटॉक बनाबै ए, रेडी तऽ सेडी नहि हुअ कोनो लगलै। बात होइ छै, मिस्टेक भए जाइ छै कखन कखन। तऽ ई सब की भए रहल छै कहू? ओहो सब देखै छियै औते आयल छै, की बात छै? देखियौ, किछो नहि भऽ रहल है। ई सब छै जे ना विपक्षी छै हमर, भड़का रहल छै समाज के जनता सबके जे हम लड़िए दुआरे ने। हाँ। किछु नहि छै। और समाचार भाई? हाँ। तू देखै छौ, हमरा में कैला घुसाबै छ? ए तऽ चलू, ठीक छै। नहीं नहीं, दियौ ना, दियौ ना, कथी कहऽ चाहै कहू छै? ने, अहाँ की कहै लए चाहै छी, अहूँ कहू। यौ, हम ये कहऽ चाहै छी कि नेता सब जे जाइ है जीत के तऽ एके बेरी कही आबै छै जे वोट लेबे के रहै छै तहिया, आ वोट के समय चलि एलै, अब एहन एहन नेता जे है से वोट सरियाबे आबै छै। हम ये कहऽ चाहै छी। नहीं नहीं नहीं, किछु नहि छै। देखू, अहाँ सब न्यूज वाला छी, अहाँ सब तर फैलायब। देखियौ, हमसे बहुत जल्दी ई रोड बनी छै, बहुत जल्दी बना रहल छी। बजट आ गेल छै, खाली निकासा करबी, बजट रोड बनऽ लगतै। बजट आबि गेल छै, खाली बैंक में जे है से चेक काटे के छै। बात सही कहै छी, चेक कटू तखने ने रोड बनतै। देखू, बहुत जल्दी हम सब बना रहल छी, अहाँ सब टेंशन नहीं लिया आ ई चाची सबके कोनो दिक्कत नहीं काकी, होतै। तू कते रोप। ना। रोप। चाची, रुकू ना, रुकू ना। हाँ, अपना खेत में रोपबै। हाँ, रोप। अपना खेत में नहीं रोपबै तऽ हाँ, एक रोड के खेते बना ली है। फसल कथी लए रहतै? हमरो छियै रोपबै। हाँ, धान अपना हमरा खेत में तऽ हम धान रोपबै ना, खेबै की? साइड ओकरा करू ना। हाँ, चलू साइड। देखू, अखन सब भरै गेल छै की, अखन चुनाव आबैवला छै, ओहिके लऽ कऽ हमसब बड़ी प्रेसमे छी, टेंशनमे, तनावमे छी। जनता सब देखियौ असगरा भड़का रहल छै। ई रोड पे देखियौ तऽ धान रोपै वाला ठाँव छै? से रोड तऽ पर नहि। लोक चलतै कि धान रोपतै? कनि मनि दऽ दे, पार्टी सार्टी चलतै। अहाँके अपन मे शामिल कऽ लै छियै, बुझली, सदस्य यो बना। पत्रकार साहेब। नहि, कनि अथी वाला गप भए रहल छै आब। डिस्टर्ब कथी लए करै छी अहाँ? नहि, रुकू, ई आबै छै। एक रति तमीज जे हेतै ने, जे हेल्प हेतै की, अहाँके केंद्रीय सदस्य सेहो बना देब। ठीक छै, हम अहाँ सुनू, जेना कथी कहबै कहै छी? तेना, हाँ। अहाँ ई जे धान रोपै छी ने, तऽ धान रोपनी उत्सव लिख देबै की न्यूजमे, और ओकर असगरुआके जते खिलाफ होइ छै सब लिख देबै की, ठीक छै? अरे, कैमरा बंद करना, अखनी रुक ना। भेलै, ठीक छै। हम एकरा अथी हाँ, एकरा हमर तरफसँ दोसर अथी दए कऽ सुनू, सुनू। न्यूज फैला। हाँ, हमर पॉजिटिव, ओकर निगेटिव, बुझली की? ओ भेला हो भड़का रहल। पत्रकार। ठीक छै, हाँ, भऽ गेलै की? आब कहू, की कहऽ जाइ? ए, आ पत्रकार जोरे भऽ गेल समझौता? की हेन? भऽ गेल समझौता। दोसर गप होइत रहे, हमरा आर के कनि बाहरी गप सब रहे। हाँ, हमरा हौ। अथी छै तऽ आब बहुते गप सब रहै छै। ओ बुझै छियो, पत्रकार में आ नेता में कोनो फर्क ना है। नहि। मेक लगाओ। हम कहै छी जनता सबके, देखियौ जनता सब, एहने एहने आदमी सब की करै छै, नेता के जीवा जिनाइ मुश्किल कर दै छै। ई सब के भड़का भड़का के ई की कर रहल छै से कहू तऽ? अहाँ सब कहू, अहीं से बताओ, हम नेता छी तऽ हम विकास करबै कि नहि करबै? यौ, धीरे धीरे होही ना, कोनो भात दाल के करी जे मिला के खा जाओ, खिचड़ी बना हम के। कनिका हमरो दाना। ए, नीक से ले। ना, ना, घीचा, पछाँ से घीचा ले, तू। अस्थिर से, आगा से ले, फ्रंट से ले। आयो जनता भाई साहब, देखलिए, एहन नेता है जे कहल कि टिकटॉक न्यूज से आब तऽ उ टिकटॉक बनाबे लगली है। बताउ, केहन नेता है, अपने फैशन में रहै छै। मिस्टेक भए गेलै तऽ। हाय मर दे, तू मिस्टेक बड़ पत्रकारी करै छ। सुनू जनता लोक सब, अहाँ सबके हाथ जोड़ के हम रिक्वेस्ट करै छी। ई टिकटॉक अखन बहुत वायरल भऽ गेल छै की, हमरा लागल जे उहे टिकटॉक आयल छै, कनि हमहूँ अथी भऽ जाय। जनता सब, हमहूँ हाथ जोड़ के गोर लगै छी, एहि नेता के जे करतूत देख लियौ आ रोड के जे है से विकास देख लियौ। देखियौ, हम एहि दुआरे अखन तक ले ई रोड के नहि बनेलियै, एहि दुआरे कि सब बनि गेल छै, लेकिन एकरा कहलियै जे शुरू के भोज खाओ या तऽ लास्ट के भोज खाओ। जनता सब, सब झूठ बात। ये रोड के बजट जे है से नेताजी के बैंक में गेल है, बुझलियै ना? ई सारा सर आरोप लाग रहल छै। ई असगरवा जी सारा सर आप आरोप लगाबै छै। ई घर घर जाके भड़काबै के कोशिश कर रहल छै। अयो अयो, अहाँ कैला धरफड़ धरफड़ कर हो मार दे हो सुनाता। एहि अथी में तोरा कते मिललो हो समझौता, कते में भेलो? ओहन पत्रकार तोरा नजर आबै छै हाँ तू केहन मार त हाय। अखनी दहबी अखनी न्यूज फैला ए कैमरामैन निक से हाय। दहबी अखनी तू वायरल भले कर दियो घीचे छै घीचे रह दो वायरल कर दियो हम कहै छियो ई तू समाचार पत्रकार पर आरोप लगबै छी हाँ हो हाँ? पत्रकार पत्रकार पर पर आरोप ई लगबै छै। समाचार जे है से देखबी आते अखनी? देखा तो टीवी में देखा तो टीवी में नहीं देखे दे पर्दा में देखा देबै पर्दा में हाँ अरे होय काका हाँ एकरा कथी तू बड़ गजर गजर करला बुझला ना हाँ। अब सर अहें कहू बोलो काका ए एना सुन पहिले हाँ कहू कोनो गप सप जे कोनो हेतै एकांती मे नहि होइ छै ते लोक बीच मे होइ छै हाँ देखलो है ना पत्रकार के नेताजी के ना देखलो यो यो ई- एकांती गप कखन होइ छै जब चोरौका होइ छै तब हमरा सब लेखा सब मन के नहीं। रहती ना काका अपना मन के बात किनका कहो हाँ नेताजी के देखली ना ओतऽ ले जाके गप हाँ, करते। हाँ, हाँ। आ तू एहिठाम बीचे मे करऽ लागै छी गप लाना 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 कहो ना दूगो बात नेता सबके तऽ इएह कामे छियै ने हाँ ओने जनताके कुछो भेलै कोनो बात नहि छै आ जनता जेतै कहै लए जुलूस लए कऽ जेतै नारा लगेतै हो हल्ला उठेतै तब कहतै आँय की भेलै कोना भेलै हे ओ पिए के पठेतै हे जो देखी जे केना भेलै रे हाँ की बात छै तकर बाद पिए जेतै तब देखतै ओ काका वो नेताजी के पिए के ना देखी छो 1.5 इंच के है ओए आ ओहू में जेना देवाल जे जोड़े छो तऽ केना रहै छै खोच कखन तऽ एना कखन तऽ एना प्लास्टर न भेलै ओए नहि देखी छो असगरुआ जी मजाक उड़बै छै ओकर बेचारा नहीं। केहन भला आदमी लगै यौ बड़ भला सर आदमी जी, जेहने नेताजी तेहने नेताजी के सेक्रेटरी देखियौ सर हाँ, देखियौ हाँ, जे कहि सकै कते ई छियै। गंदा गंदा बात बोल रहल नेता के अगाड़ी में एते खराब नहीं एना नहीं बजै काकी के विकास करने छै तू न कुछो कहबी अपना तरफ से मैया नेताजी तो के किछो कहि दे कही। की ए, की छौ तारा हम की कहबो हाँ। आब तऽ जे भेलै ओते दिन से तऽ भइए गेलै जो जो नेता सब लबका सब कहै छै नेता सब ठीक रहतै उ नेता तऽ जनतेके आँखिमे झोल छीट दै छै आ जतेक माल आबै छै नगर पालिका सँ सुन ना। सब चपूत दै छै गे सुन ना आ जनता कहै छै गे आइ ई सुने कए ना। देबो काल्हि उ कए देबो बड़ बजै छै तू एके गो बात बजै छी एके गो बात कहबी की कहबै कह न सब जे है से नेताजी के जेबी में जे से बात नहीं कहबी नेताजी सब पे माल जेबी में चपूत लै छै हाँ यो चाची जी। सुनल जाओ अहाँ ए यहाँ के बात नहीं सुनब हाँ। हम कते दिन यहाँ के बात सुनब हाँ। हम अहीं बुझलियै की? अहीं वाला गांव के गली हम हम रोपबै धान हम अरे पेड़े पर रोपबै धान चाची सुनल नहि विकास भेलै तऽ अरे नहि रोप, रोपबै। अरे रोप, रोपबै धान रोप। हाँ, हमारी रोपबै। बात खसला रहा अरे जहिया विकास हेतै ने तहिया जहिया ईंटा पत्थर खसि पड़तै तहिया हमरो के एहिठुनका उपजा बाड़ी नहि चाची आखार महीना आइले अब होबे करते विकास हम सब कथि ला टेंशन कर छी कथि ला हु हल्ला कर हम छी गाये के काटि के खिया देबै यहाँ ईंटा पत्थर खसबू ई कैला से विकास सब हेतै सुकून मिलत तब हाँ मिलता है हाँ, मिलतै। मिलता है रोप, रोप। रोप का हाय चाची हाय कथि हाय कथी लगे हल्ला करबै रोप हाय चाची कहै छी ना रोक दू ई सब नहीं करल जाओ बुझलियै? विकास नहि हेतै धान रोपबै चुप अहाँ सब एना नहि बुझी बुझली कि ने अखने हम पुलिस के पठाबै छी हट आइ जब बुद्धि से नहीं बल से काम लेबऽ पड़लै बुझली कि ने हट हट आइ तमीज नाम के चीज नहि नहीं। रोपबै। चलू सेक्रेटरी। विकास नहि हेतै धाने रोपबै पुलिस प्रशासन के जाओ एहिसँ बेसी अपडेट न्यूज देखैके लागि हमर साथ बनल रहब। कैमरामैन अशोक के साथ हम रितेश विदा लै छी अखनी।